तनिका प्रैक्टिस कर लै छी गाना के। जी हाँ दोस्त, अभी हम अहाँ सबके मैथिली गाना सुना, तनिका भोजपुरियो मिक्स रहे, तनिया बाहर ही हमर की कनिया जे सुनले तऽ ओकरा नीक न लगैत रहै छै। कोन गाना बजैयो? आ जब से तू सैया गैला हरियाणा, होटले घोटात नइखे हमारा से खाना, काहे छोड़ी गैला बाहर बाबल मजी, आ लाइन मारेला देवर बाबल मजी, लाइन मारेला देवर बाबल मजी, लाइन मारे चलावत में धलेला बाजा, जल्दी से गाड़ी धर के घरे तू आजा, नाही तो जान हमरी बची न राजा, लूटली एक दिन जवनिया के माजा, खतरा में बाटे से नुरबा बलम जी, लाइन मारेला देवर बलम जी, लाइन मारेला देवर बलम। लाइन मारेला देवरवा बलम जी। तो हम कहाँ गेलिए पंजाब जे हम जबे तब न देवर लाइन मारते। हाँ, तहके हमरा देवर है से लाइन मारत रहते। देखियो संगीत एहन चीज है ना जे आदमी के टेंशन चिंता दूर कर दै छै। न कहावत है कि चिंता से चतुराई घटे, शोक से घटे शरीर, बंद करू आ पाप से लक्ष्मी घटे, कह गई दास कबीर सियावर रामचंद्र की जय। हमरा दिमाग खराब नहीं करू। ढोलक बजावे नहीं, जाओ नाश्ता पकाऊगा। नाश्ता? हाँ नाश्ता। नहीं सुनै छी? एक बार में कहियो ता। नाश्ता नाश्ता फोड़ देब। हाँ कपारे में। अहाँ न बना सकै छी नाश्ता? हाँ एहि घर के हम नौकर छी, अते जे दहेज गिन के देली से। हमर कनिया न छै। हटू। कनिया छी। पहिले हमर बात सुनू। हाँ कह। नाश्ता पकाऊगा, घर अंगना बाहर देबै आ बर्तन धोबे करब, बुझलिए? हमरा बड़ा अच्छा लगैत रहे बर्तन धोअ में। गाना सीखे के समय में अहाँ कोन कोन काम हेतै, अहाँ कथी करबै से कहू ते? अहाँ खाली बैठ के खबी घर में? हाँ बैठ के खइबै, गाना बजा के कथी स्टार बन जेबै। हाँ हाँ हम न जाब मई घर के घर में जाओ। देखी के राज मार देबै, कह दै छी हम, कह दै छी। कथी कह दै छी? एकदम लोग सब रहै छै कहै छै भरि दिन रहै छै बहू से मार के, तऽ घर में एकर आदत न ठीक होय वाला आब। जा तू जा। तऽ प्यार से न बोल सकै छी अहाँ? नहीं। प्यार से बोल न तऽ जायब। मचर वाली का फन के वाला ले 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 गए कि नहीं जल्दी? काजू बिस्कुट खबै? काजू बिस्कुट नाश्ता में खाए है? दुकान पर से ले ले आए। नहीं लाओ पड़ते, जाओ कुछ बनाई, परोठा बना ले जाओ। आ सोयाबीन के भूज देब। सोयाबीन परोठा से खाई, सब्जी बना ले कुछ के। ठीक है। मचरुआ सब दिन हमर दिमाग के खराब। लाल ढोलक लेके जाय छी। का जाओ। बजते बजते बनाए। नहीं बनेबे, जाओ पहिले बनाओ तब। हे भगवान, एहन घर वाले के करू न दे जीवन। चल ये के हम जाय छी त। जा जल्दी। के हम कपार में सट गेल की जाने गेली। हे यै, खाली सुनू ना, कथी कहै छियै? कथी? खाली काम नहि करबै ना, देखने करै छै नाश्ता बना के ला ला कते प्यार से नाश्ता देली। ए, तऽ खालू ना। है अहाँके तऽ खाली खाइ पर ध्यान रे, कनिका सैर करै छी माटी उटी तब खबै ना। हे पहिने खालू ना तब काम करब। भोरे से एते काम कर से अहाँके मन नहि उपछाय हवे, पहिने खाबे तब ने काम में सकब। चलाउ खा लै छी। लू बने से अहूँ खा रहै लू। छी माथे पर चढ़ल, खाली मुरहिए खाइ छु छै मुरही। हे पहिने जाउ ना, अहाँ खाउ ना, घुघनी चढ़ल है बड़ कहीं हम नींद आबै छी। अच्छा चलै छी घरे में। केहन समय चलि आयल है, छौड़ा सबके बियाह होय पर मुश्किल भऽ गेलै। बाबूके कहले रहियै तऽ बाबू एकरा तऽ ध्याने नहि दै हमरा पर। बम बम भैया रही कहले कहले रही ओकरा तऽ कहै साले से बियाह करा देबै अपना। जाइ छी बम बम भैया लग, ओकरे से जोगाड़ लगतै। जा हमरा से तो बुझबे नहीं करे। ये नहीं सुनै छियै, मर गेली की होइया? आब जल्दी खाना लऽ कऽ। बने में टाइम लगे कि ना आ गेलै? ये हमरा भूख लागल ये। आइ अभी ठीक। नाश्ता बने में एते टाइम लगे है? अभी ठीक। ओ बस मुसन डाल के लगा जल्दी। आ गया। मुंह में बुझे ना। ई बेला के नाश्ता आ ई बेला के पानी। ई कथी है ये? कथी है ये? ई मुरही के भुजली अभी देख देख छिटी छै। मुंह मुंह धा देती काने छिटै छी रे। मुरही है आ एहिमे धनिया के चटनी पीस के आ पानी धऽ के खौला के आ तब ले लिया है खाय ला। के खाइ छी हम जा पीते चढ़ाव पर रह जो कहले कथी बना बना दे के कथी तो पिता दर्जी कल है ना हमके झबरा जिया बनाबे से न बना के खियाबा अहाँके उ खाए वाला चीज है से खाओ तो कथी फेंके वाला चीज कोना त फेंक दियो नहीं फेंक वाला त फेंक कुछो करो हमरा से मतलब नहीं ये की मन में बा की मन में से बात कहू त हम कहै छी घर वाले छी अहाँ हमर अहाँ हमरा खाना बना के खियाब उल्टे हमरा से खाना बनबै छी आ तै पर से 9 गो गलती रहै छै खाना में निकाली त आगे बहु बहु नहीं वाव दहेज का लेला आ हमर बाप दहेज लेलकै में हमर कोन गलती आय ओइमे कोन गलती त अहाँ के बाबू लेता है त ओकरे बेटा छी नहीं त जना जना के तो सुंदर अब दहेज न लेता दहेज न ले दहेज न ले हम सारे छियै आया काल छियै ओही जगती है ए, हम गोर छियै गोर छी हम बा- कहाँ ने हम बाबू कहे गोर है हमर बेटा बाबू रे कहे बेटा गोर जब कहत रहिए जाऊ ना आप कनिका हमरा से जब बनल बनैली जब अहाँ खाना बना ताले हम कनिका गाना गा लै छी गाना के नाम नहीं लेता ई एकदम ना फुट आ फुट जेतै आ फुट जेतै ना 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 मुस्कान नहीं त बैठ बैठ ना ना तो एहन घर वाले भगवान करे केकरो न दे हमर बाप केना दहेज लेलकै एकरा से कि हम कपार में सटि गेल एक मिनट न चैन से रह दे न सुते दे न खाए दे न गाना गावे दे जा जा कहाँ गेले गे तोर फट्टा कुन्नो करम के नहीं कथी भेज जाइत रहे अहाँके मुरी फलत रहे भूख लगा के दियो नहीं हमरा आइए तो हम कहै छी हमरा न अबिये बनाबे बनबै छी तऽ कहियो तरकारी जरि जाइ छै कहियो कतहु हो जाइ छै आ एहन हमरा जे चापि के रखले छी ने हम कहै छी निमन बात न हो कथी नहीं निमन बात है हम स्पीड से रह ये बात घर भैया घर वाला के लोग घर हे नहीं भौजी मनल कह की मारबो एक कच्चा बेटा कहाँ मार लिए एकरा मोर कन्या के अरे मार झगड़ा कर छी दुनू नहीं नहीं की बात बौआ कैला है ये नहीं कहले रहा जे बियाह करा देब ओही ला बुझाइ छै बहुत अथी अहाँके गाँवमे नहि साली यऽ हमर भोटकी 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 से कहलियै छाड़ा के बियाह करा देती केहन रहितै मुँह तो केना लगै किया तऽ कोन भोटकी कोन सुन्दर रहबो ओते हम कहै छी करा दियौ छाड़ा के ओहन बड्ड धनी बाप रे जानबे करै छी ओ 2 लाख रुपया देते हमरा भुटकी बहिन के तब करा देब उल्टे हाँ अरे बौआ हाँ। कहलियै देख भाई बियाह तऽ तोहर होइए जेतौ ओना बाबू से बतेली तऽ अपना कथी कहलकौ बाबू के तऽ कहले रही बियाह दिया कथी कहियो बियाह दिया नहीं दे हिसाब पे तऽ न जे दै छै तऽ ठीक है बियाह शादी करा लो हमरा कन्या के कही हमर कन्या के है जानकारी करा दे तू बियाह है कि हाँ ना भौजी करा दे बस एकटा प्रॉब्लम है की कहि देबै तब ने खोलि के लड़की पढ़ल लिखल है 2 लाख रुपया दिया पड़त अहाँ के दहेज 2 लाख देते हमरा अही देबै लड़की के बड़ पढ़ल लिखल है है तऽ 2 लाख रुपया हम कतऽ से देबै एना देबै तऽ जोरा भाग ना रे अभी के जमाना कलयुग न देखै छी केहन केते लड़का तऽ भाग से हमरा बियाह हो गेल कन्या जोरे बुझली न तऽ हमहूँ कुमारे रहती तेरा 2 लाख रुपयो हम कहै खर्चा कऽ के तू कऽ ले बियाह बौआ तू देले छी भौजी के 2 लाख से न से तऽ भौजी तोहर कोनो ओते सुंदर थोड़ी जे ढवा हम देबै लेकिन अच्छा लेकिन उ लड़की आ तोरा भुटकी बड़ी सुंदर है तोरा बियाह करे के मन हो ना तो जो घरे बाबू के न कहिए अभी अब तोरा सब बाबू तो बूढ़े भेलू रे सब जर जमीन सब तोरे हो संपत्ति से तऽ है हमरे ढौआ 2 लाख व्यवस्था कहै छै न हो तो कर्जो लेके आ आ बियाह कराब के जिम्मेवारी हमरा दुनू प्राणी के हाँ ठीक है गई हबो बौआ सुनू ने भौजी हाँ। 2 लाख में से गेंदा कम करा दियौ ने कहै छी बड़ पढ़ल लिखल है ए सामान एना करबै तऽ हेतै? एना में बियाह जीवन में न हो तो कलयुग बीत जतै तैयो न हो तो बियाह तोहर अब ठीक है तऽ 2 लाख रुपया लग अच्छा ठीक है कर्जे लेबे पड़तै ना बाप अते धनिक बाप के बेटा भग कर्जा जेबे हमर बात ओते सुन बाप ने ढवा दे है ढौआ लेके आई है ना हाँ। तब यहाँ आई है बतिया तोहर बियाह एकदम फिक्स करा देबू हम अभी जो जाइयो जा, आ हाँ, सुन। ठीक से है जा। पैसा लगाए आ तऽ जो न त जाओ कते आ सुन रे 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 आवाज तवाज त न न कोनो चीज के सुनाइत रहलो ना। अच्छा ठीक है जो बढ़िया जो बढ़िया जो जाओ ना खाना बनाओ ना जब बनाऊ ग हमरा बेसी दिमाग खराब नहीं करू जा। एना सुनू नहीं बनाबै छी होटल में से कोनो चीज कीन के लाऊ जा। किन के ना दुनू गोरा होटले में चलै छी 2 लाख रुपैया आइल चल।